छीटा वाला सामान है। 2 दिन में छड़ा जन्मल ताहि दुआरे 2 नंबरी पे चलि भऽ गेलै। जन्मोती केस तो एक बार तऽ काटही पड़तै। हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके। Welcome to my blog Ishika Maithili blog. जय सियाराम। तऽ भोरे भोरे ब्लॉग स्टार्ट भऽ गेलै जिम जाय कालसँ। जिम जाइ छी हम आओर हमर पतिदेव जे हमरा छोड़ो जाइ हइ, साथ साथे डुगूके घुमाबऽ सेहो जाइ हइ। रोडमे अहाँ सबके लडुआ खा रहै। हम ओकरा फोन केने छली कि हमरो लेने चलब, कैलाकि ओ अकेले जाइ छलै ताहि दुआरे। लडुआ देख सकै छी ओतऽ खा रहै। New cheater, oh my god. Bye, चलो। ओके साथी साहब, तो पहुंच गेली जिम, फ्रीडम फिटनेस जिम, जे जनकपुर के बागमानी फार्म के जस्ट अपोजिट में है। और देख सकै छी अहाँ सबके लडुआ कते मेहनत कर रहल है। एक्चुअली हम दुनू गोरा मेहनत कर रहल छी ताकि हम सब बेसी से बेसी काम कऽ सकी, एनर्जेटिक भऽ सकी और फिट भऽ सकी। और साथ साथ हमरा सबके अगला जे न्यू प्रोजेक्ट है, ओहिमे हमसब कनि पातर देखा सकी, मतलब कनि फिट देख देखा सकी। और न्यू प्रोजेक्ट आबे वाला है गाइज। भऽ गेलै गाइस, जिम कऽ कऽ हमसब थाकि गेलियै। आब जा रहल छी फेरसँ, तब शूटिंग सेट पर जेबै गाइस। गाइस, तऽ जिमसँ घर पहुँच गेली। घर जाकऽ देखली तऽ हमर बेटी, हमर बुचिया, हमर दुलारी एकदम मस्तसँ सुतल छलै। देख कऽ मोनमे एते आनन्द एलै कि हमर बेटी आनन्दसँ सुतै है। आओर बिना पंखाके तऽ आइ काल्हिके बच्चा सबके कथी भऽ गेलै, सुतबे नहि करियै गाइस। बाय कर दियौ, बाय बाय। आओ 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 आओ। पहिले कचरा सब हटा दै फुलवती। कतऽ? कचरा सब हटा के पूरा साफ कऽ के आइ घर पर अथी रखवाइए देतै की। तऽ साथी सब, कनिका देर बेटी जोरे खेललाके बाद चिया सीड्स हम खेलिए, जे भोरे भोरे खाली पेटमे पिए पड़े है। बॉडीके लागि बहुत नीक, डिटॉक्स, कैल्शियम जते कहू, एनर्जी, हरेक चीज होइ है। जे पियै छी हुनका पता होतै। ताहिके बाद हम चलि गेली शूटिंग सेट पर एकदम एनर्जेटिक मूड पर और शूटिंग केली एकदम बहुत बढ़िआँसँ गाइस। एस एल सी दऽ देले? दऽ देली। केहन गेलो? गेलै, अपना हिसाबसँ तऽ नहि जेतै, ठीक ठाक गेल। अपना हिसाबसँ पास भऽ जेबही, विश्वास हो? पास ओते ठीक छै। देखबो, 3 महीना बाद देखबो। हाँ, आ लोक लेकिन लिखने होबै ने अपना मन से। मन से नहि देलकै। बेचारी के चली बोखार। डरसँ। चीट नहि कर देलखिन तऽ बोखार लागि जाइ छै। गोटी खाइ है रातिमे। आ लोक कहै छलै कि तू अथी तोरो हटा देलकौ। हाँ, जो के लाली गे, जो। जाइ छी। जो। फूलो दीदी भगा दे। जो। फूलो दीदी हमरा भगा देली। जो, चुपचाप नुका के ओतऽ बैस रह चुपचाप। नहीं देखतो कोई, नहीं देखतो। हाँ, चलि गेलै। तू तू जेबी? बेचारा। ई कोनो गलती केने तऽ तब ने भगेने। हाँ, कही तऽ कते हवा चलै, देखियौ तऽ गाइस। कोन बात भेलै? देखियौ तऽ, हवा से परेशान भऽ गेलै गाइस। ताहि दुआरे वीडियो सबमे हवाके आवाज अबैत रहै। काजर लगा ली। जे गोसाई अपना हौ से गोसाई के से है फर्क है, भगवान फर्क है। जय भगवान के तू जो पूजा कर छी, वही भगवान के ओहो सब पूजा करी है। ओकरा पक्ष में तो बड जाइ छै। देखियौ गाइस, पानि पड़लै तऽ की हालत भऽ गेलै पेंटके। सब खर्च खत्म भऽ गेलै। कहू, ओते मेहनत कयल चीजके। Roll, action. शांत रह, अखनी कुछो नहीं बदल जाए जो। हाँ, अखनी हम दोसरा मूड में छी, कुछ कुछ। हाँ, मूडे तोर खराब हौ, पागल हो गेल छै। देखियौ साथी सब एहिमे ई सब गप करे है ओतऽ शूटिंग होए और ई एकरा दुनू गोरा के देखियौ गप कथी गप कऽ के अभी पता नहीं लेकिन डांस करते अयलै। कोन बात बतिया के से डांस कर लियो? स्कूटी लेके जाएंगे। स्कूटी लेके जाएंगे? ओहो, कौन हाँकेगा? मैं खुद हाँकूंगा। आय पुतौ गदैया गदैया थु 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 राम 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 ये केना तो ना थूकब ना तो थूक से नहीं मिटे वाला है ई बात, बुझलिए? पुतौ है तो है, बस। कट ल। ए हे मरते मर। मरते मरते। हेलो। पसीना से लथपथ लथपथ कलकतिया वाली अग्निपथ अग्निपथ। अग्नि परीक्षा दे रही हूँ। किसके लिए? अपने बेटे के लिए। कौन है तुम्हारा बेटा? वही जो चुसा हुआ आम जैसा आंटी है। रे बेटा निया, देखियो हमर बेटा जतेक लबर पानी काम रहे सब एकरे रहे हैं। 2 नंबर वाला काम। हाँ ठीक है। ओ सा खत्म। आरो वैसे कोनो खत्म है? 2 दिन में छड़ा जन्म ले, ताहि दुआरे 2 नंबरी पे चलि भऽ गेलै। माँ फंसा दिया आदमी। गाइस तऽ शूटिंग सेटसँ शूटिंग कऽ कऽ घरे पहुँचली और देखली दीवाके केस पूरा एकदम दोसर टाइपके भऽ गेलै गन्दा। तऽ हम ओकरा सोटऽ लगली और देखली कि ओ my God, हमर बेटीके केस कते बड़का भऽ गेलै, देखियौ ने। पैसा दिने हो। कति पैसा भन् त गर्नु। देखले गाइस कते बड़का केस भऽ गेलै दीवा की। ओइ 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 हरदम हंसते रहे हमर बेटी, हंसते रहे, हंसमुख है हमर बेटी, हंसमुख। जाइ छै एकरा नहा दिअ। आब 2-3 दिन भऽ गेलै नहि नहेला, केशो हवाइ छलै एकर। जाइ छी आब नहा दिअ। देखियौ ने अफसोस लगे, मतलब एते बढ़िया केस, एते क्यूट, एते लम्बा भऽ गेलै, आब काटऽ पड़तै कनि दिनमे, से टेंशन होइ। कैलाकि एकर जन्मौती केस नहि काटने छी ने, तऽ आब जन्मौती केस तऽ एक बार तऽ काटही पड़तै, आब काटऽ पड़तै गर्मीमे। ए ए देखियौ साथी सब, हमरा मतलब कनिको टाइम बचि जाइ है ने तऽ बैसल नहि नीक लगैत रहैए और मोबाइल देखै छी तऽ हमरा माथा दुखाइ लगै है। ताहि दुआरे हम सोचलियै कि कोनो काम करै छी। ओहि दिन मतलब जुड़ शीतलमे लेने छली, अहाँ सब जुड़ शीतलके ब्लॉगमे देखलियै, दालि हम लेने छली मसुरीके, खेसारीके आरो रहरीके आ गहूँम सेहो लेने छली। तऽ ओ दर्रके छलै, तऽ हम जत्ता मङ्गेली शूटिंग सेटसँ। ताहिके बाद हम आ परासी दुनू गोरा मिलकऽ दालिके दररलियै। हम दररलियै आ परासी फटकि देलकै, कैलाकि हमरा फटकऽ नहि अबै। गाइस दुनिआँमे एते काम हम सिखली, एते काम करै छी, लेकिन हमरा फटकऽ नहि अबै है। तऽ ओते काम कैली और बीचेमे देख सकै छी दीवा चलि एलै, कहऽ लगलै हम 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 मतलब हमहूँ करबै। तऽ ओकरा हम सिखबै छली, एते छोट बच्चासँ थोड़ी होतै, तैयो बेचारा कोशिश करै छलै। हमर दीवा कोनो भी चीजमे कोशिश जरूर करै, हार नहि मानै। लेकिन ओकरा लगे है कथी कते छीटा वाला सामान है। ओके गाइस, तऽ आब हम काममे लगै छी, बहुते दालि दर्रके है। चलू वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. जय Siya Ram, bye, love you all. सब गोरा नीकसँ रहब।